आँय, बोल। अहाँ तऽ कहै छलियै कि हम दुश्मन के मारै छियै तऽ मच्छर के यहाँ बॉर्डर पर मारै छियै। हे अहाँ नहि बुझबै, एके गो मच्छर है ना से आदमी के जे काटे है से हिजड़ा बना दे है, तऽ हम ओकरा मारिए नहि। गदया गदया आदमी से यही बढ़ के डायलॉग मच्छर तो है। नाना पाठ करके है का आदमी के हिजड़ा बना देता है। हैं? ई बॉर्डर पर जाके यहाँ मच्छर मारै छै, ई के यानो काज। गे हमर से कोनो खराब काम नहीं करे है, मच्छर के जे मारे है तो मच्छरो तो एगो दुश्मने न है। हमर फौजी भाई सबके सुते नहीं दैत होते, नींद नहीं आबे दैत होते, तें दुआरे हमर सैं के सीना गर्व से ऊंचा है जे एगो मच्छर के मारे है वो बंदूक लऽ के। मैडम आप बोले जो चुम्मा लाल मेरे से है तो फिर वो किधर से आए? वो बोला मेरे से है। समझ बात नहीं आ ई रहा है। है कि जे एके गो सैं के दू दू गो बहू है, हम हुआ बड़की आ ई हुआ छोटकी। चुम्मा लाल सर। जी सर। आपका दो दो बीवी है। सर आप नहीं जानते, इसको बच्चा नहीं हो रहा था। हाँ। इसीलिए हम दूसरा बीवी किए हैं। इसीलिए तो चुम्मा लाल का तबीयत बार बार खराब होता है, जो बॉर्डर छोड़ के घर आ जाता है। क्या करें मैडम, आना पड़ता है, मजबूरी है ना। अब तो हमरा सैं के जाए ही पड़ते बॉर्डर पर। जाना ही पड़ेगा। ठीक है सर, चलिए, जल्दी तैयारी कीजिए। करू वहाँ से। तैयारी कीजिए, जे चलिए। दीदी आँय? अब तो सैं चलि जेतै तऽ केना रहबी सैं बिना गे? जाइ छी अपने बॉर्डर पर मच्छर के मारे, आ हमरा देह पर लुधकतै तऽ के मारतै? कथी ले अहाँ सब टेंशन लै छी, हम आबि जायब ने, फेर फेर आबि जायब। जहिया से यहाँ भगला आयल तहिया से रोमै छल हमरा, आ चलि जेतै तऽ मच्छर के रोमतै? अच्छा ठीक है, आप चल लोग तुम्हारे खाना हम- बंद कीजिए, जाने की तैयारी कीजिए, हम सर लोग को भी जाना है। आप तैयार हो जाइए जाने के लिए, और फौज की बीवी कभी नहीं रोती है जी सर। बॉर्डर पर जाने से। गे हाँ हम लऽ के आबै छी अथी सब। जल्दी तैयारी करू जल्दी। विदाई के तैयारी करू। अहाँ ककरा रोए छी? चुम्मा लाल की करू, भरोसा कलेजा दो। हमरा बान्हल नहीं जाइए। खुशी के माहौल में अहाँ के रोल काने अच्छा लगे है। आपको तो हंस करके चुम्मा लाल को बॉर्डर पर भेजना चाहिए। बात नहीं बुझै छियै सर। हमरा बहू के जी दर्द सर। से बुझैयै, सा के दर्द बहू बुझैयै। चुम्मा लाल आपको तो सर बात जी। है, पर क्या जी करोगे? सर। अब जाओ। यदि सबका फौज, सब फौज का बीबी बोले जो मेरा पति बॉर्डर पर न जाए तो देश का सेवा कैसे होगा? सुन लेलियै सर के बात? उ बात तऽ हम बुझबे केलियै। सारे पाकिस्तान हिंदुस्तान पर हमला कर देगा, एगो हिंदुस्तान वासी नहीं बच पाएगा। सुन लियौ मैडम के गप। समझे मेरे अहाँ बात? मैडम, वो बात नहीं है, से रहै छल तऽ हमरा अलार दुलार करै छल, राति के जे अंडा के ऑमलेट बना के आनि दै छल, अब के हमरा देख रेख करत? आँय? टेंशन नहीं लिया, फिर हम एबै तऽ हम अंडा के स्वामी ऑमलेट जी। बना के। भरोसा रखो, भरोसा रखो, चलो बस। तैयारी करो। बैसू यहीं पर। मैडम आप भी जाइए, तैयारी कीजिए। अति उतार। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। मेरा पति मेरा देवता है।